मधुश्रावणीके दोसर दिनक कथामे विषहराक कथा कहै छी। कद्रू नामक स्त्रीसँ कश्यप मुनिके 1000 साँप सन्तान भेल आ ओ सम्पूर्ण संसारमे पसरि गेल। ओ सब बड़ उत्पाती छल। लोक सबके डसऽ लागल। लोक अन्धुन मरय लागल। ई देखि ब्रह्मा चिन्तित भेलाह जे यदि साँप एना करत तऽ हमर सृष्टिए समाप्त भए जायत। ब्रह्मा कश्यप मुनिकेँ एकरासँ त्राणक उपाय करय कहलखिन। कश्यप मुनि साँपक विष झरबाक मंत्र बनाओल। ओ मनसँ तपस्या कए विषहराक सृष्टि कयल। तेँ ओ मनसा देवी कहाओल। किछु पैघ भेला पर ओ महादेव लग कैलाश चलि गेलाह। ओतय बहुत तपस्या केला पर महादेव प्रसन्न भए हुनका ज्ञान आ मंत्र देलनि आ पुष्कर क्षेत्र जा कऽ तपस्या करबाक सुझाव देलनि। ओतय 3 युग धरि श्रीकृष्णक तपस्या केला पर ओ सिद्ध भऽ गेलीह। एतय ओ सिद्ध योगिनी कहाओल। एखन तक हुनकर विवाह नहि भेल छल। तपस्या सँ हुनकर देह सुखा कऽ जीर्ण भऽ गेल आ हुनकर नाम जरत्कारु पड़ि गेल। तखन हुनका जरत्कारुए नामक बूढ़ तपस्वी ब्राह्मण सँ विवाह भेलनि। ताहि सँ हुनका आस्तिक नामक पुत्र भेलनि। राजा जनमेजयक प्रसिद्ध सर्प यज्ञ मे अनेक सर्प मरल, किन्तु सभ साँप केँ आस्तिक मुनि अपन प्रभाव सँ बचा लेलनि। आषाढ़क संक्रांति सँ नाग पंचमी धरि विषहराक पूजा पसीझक पात पर होइत अछि। विषहरा पूजा केला सँ लोक केँ धन-धान्यक वृद्धि होइत छैक आ साँपक डर नहि रहैत छैक। 12 नाम सँ विषहरी विख्यात छथि। जगतगौरी, मनसा, जरत्कारु, वैष्णवी, सिद्धयोगिनी, नागेश्वरी, शैवी, जरत्कारु, प्रिया, नागभगिनी, आस्तिक माता, विषहरा आ महाज्ञानयुता। ई 12 नाम लैत रहलासँ लोककेँ अपना आ ओकर सन्तानकेँ सर्पदंशक भय नहि रहि जाइत छैक। ई 12 नाम पढ़लासँ साँप भागि जाइत अछि। आब एकटा आओर बचि गेलै मंगला गौरी कथा, ओ दोसर वीडियोमे।